चेस। रे सरवा, जल्दी जल्दी पी ना, जल्दी जल्दी पी ना। पीचै छै बाबू। ई कोनो तारी के पसखाना नहि छै। से तऽ नहि छै बाबू। जे एकदम हंसी मजाक करैत रह, लागल रह, पियैत रह। आँय, ई बियाह के पंडाल में पी रहल छियै, ओहो तोहर सासुर भेलो आ हमर समधियाना भेलै। से तऽ सासुर भेलै हँ। तऽ सासुर में लोक ना पीते? नहि, चलाइए के पियल जेतै, धाइ धाइ मार। जल्दी जल्दी पी, कोई कतौ से देख के लाओ तऽ फेर जुलुम भऽ जेतै, जुलुम भऽ जेतै। खेलै छै बाबूजी। घीच। बाबूजी, मस्त छै तऽ। हाँ बौआ, अरे हम तऽ भगवान से इएह प्रार्थना करै छी कि हर जन्म तक, हाँ, जन्मो जन्म तक तोरे एहन बेटा हमरा मिले, तोरे एहन हमहूँ बेटा। चाहै छियै बाबू, अहे एहन हमर बाबू। किया तऽ जोड़ी जोगम जोग है ने बाप बेटा के। हाँ। अरे कुछो करै छै तऽ बाप बेटा एकदम खुलि के करै छै। हो बाबू, एकदम फूल के सौंसे कतौ जाइ छी, बस दुनू गोरा जाइ छी। लगबे नहि करै छै बाप बेटा। देखै छियै बरतिया सबके, आँय, सब कुर्सी टेबुल के जहाँ तहाँ जे फेंक फाइक कऽ तोड़ि ताड़ि देलक सामान सब। आँय, देख, देखियौ देखियौ यौ, यौ समधी यौ, कथी ले जुग में भूल करै छी अहाँ? आँय, केहन पति छी के बेटा के संगे पी रहली हन तारी? आँय। तारी नहि कहियौ, तारी नहि कहियौ, ई तऽ साक्षात जूस छै, जूस। चुप, साक्षात जूस है का। यौ सरकार। बुझियौ तऽ, हम जाइ छलियै खोजलै अहाँके दलान पर, आँय, आ एतऽ अहाँ की कहै छै का बैठ के दुनू बाप बेटा तारी पी रहलियै हँ? यौ सरकार, तारी नहि पी रहल छै यौ, ई तऽ पेड़ में से निकलै है आ एकरा जे पीबै तऽ पेटो ठंडा रहत। ओनाहितो गर्मी कतेक है से नहि देखै छियै। अरे जूस छै। ससुर जी, जूस छै। है चुप, अहूँ तेहने छी। देखियौ ने, तेहने ससुर छी। जी के। जेने बाप तेहने बेटा यौ। आँय, कनिको अहाँके बुझे समझे नहि अबै है कि सासुरमे छी तै बड़ कम तारी पीबै, लोक सब की कहत यऽ देखै लए एतऽ? सरकार, तारी उरी पीना छोड़ू, बुझली? आ पहिले खाना पीना खाउ। हट। हाँ, एक मिनट रुक जाना, हेबे करतै। नहीं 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 नहीं। अरे कोनो चीज समय से करबाक चाही, बुझलियै कि नहि? समय खराब हो जाए। सरकारी बोतल सधा लैतियै, तकर बाद तऽ खेबे करितियै। केना कऽ टेबुल सबके कऽ देलियै यहाँ सब? आँय, आदमी छी घंटा कर छी, एना में टूटि जेतै तऽ हमरा जे टेंट वाला दंड जुर्माना मांगन। आँय। अरे कुछ की टेबुल लगा करबै, दै छियै। छाड़ा सब छलै, बरियतिया सब खेने पीने चलै, कुछ बुझै नहि छै छाड़ा सबके, तऽ हाँ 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 करिते छलियै। आ नहि ताबे बुझतै नहि तऽ यहाँ ने समझतियै बात या सब के। संगतिया पर रगड़ केलकै, संगतिये नहि केलकै। सबसँ पहिले संगतिया केलकै रगड़। ओए, नहि कानबै। अखनी से एते गला सूखि जेतो, मन खराब हो जेतो बाबू। एक दिन नहीं, एक दिन बेटी के तो सासुर जाइए के रहे छै बाबू। नहीं का राजा से सरेंडर के बेटी के अखने से ई सब का नारवा शुरू कऽ देलकै। फुला नहीं आँखि करि करि कऽ, तू सब फुला नहीं आँखि। आँय? देखियो ने दाई, एक बाबू। जा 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 जा, नहीं काना, नहीं काना, आँख फुलि जायत, आँख फुलि जायत। कोने खीजे से जे है ई आँख के डिमा फुलि जाइ है। कथी लए कोने छै? आइ नहि काल्हि तऽ तोरा जे पिया के घर जाही के छलौ ना। कतऽ बियाह में उठा कऽ तोरा बियाह दुरागमन करा देलियौ। अब जो माय बाप के मोह माया त्याग, बुझले? आ जो अपन दुल्हा के घर। दाई, नहीं कान बेटी, एक भोरे से कानैत कानैत आई। गे बेटी, गे बेटी। कोना खराब सासुर रानी गे। कने दीदी के दीदी बहिन गे एते नहीं काना राजा से सरेंग तक केओ आई बेटी के नहीं रिक्स लगल के आइ ने काल सासुर जाइए पड़े छै बेटी के आइ होइ छै बाबू बैठ बहिन बैठ की समझी यार केना छथिन किछु नाश्ता तऽ करा देती रहे बाप रे बा उएह बात तऽ कहै लए हम आयल छलियै ताहिमे अहाँ सब कन्ना रोड शुरू कऽ देलियै रे खाना पीना कुटुम्ब के खुएबै तब ने विदा के जे कार्यक्रम शुरू होतै आइ ओतऽ पर बैठल छथुन टेंट मे बैठल छथिन? हाँ या लड़का हमर जाने बैठल छथुन कहलकै नाश्तो पानी एखन तक नहि भेल हँ तऽ एना करू ने हाँ पानि आर पत्ता लऽ कऽ अहाँ बढ़ू हम चूड़ा फटकि कऽ लऽ कऽ आबै छी अच्छा ठीक है जल्दी ला नाश्ता के सामान जे लऽ के आबू हम चलै छी पंडाले में बुझियौ हैं? की करू की नहि से नहि जाय ला, बढ़िआँ से पात सबके धो देबै ठीक जा जे लऽ के आउ चूड़ा दही सब खाना पीना कहलहुँ की आइ चूड़ामे तऽ सूरा फड़ल छै तऽ नीक जकाँ फटकि दियौ ने चूड़ामे नहि चूड़ामे सूरा नहि देखैके चाही अच्छा तब तक दियौ तब तक हम सूरा सबटा बीछ दै छियै ठीक ठीक समझे छी जाओ आउ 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 बैसल छी आबि गेलहुँ आबि गेलहुँ आबि गेलहुँ ओ महाराज नहि तऽ अहाँ तऽ आओर समय हमरा रौदामे बैसा देलहुँ आ घरमे बैसे रहलहुँ अहाँ सब गेलहुँ यौ सरकार इंतजाम करे में समय लगै है तरकारी उतारे में कनी लेट छलै बुझलियै तें दुआरे भऽ जाइ है भऽ जाइ है कनि अच्छा कोइ बात नहि ना ना पहिला देख पानि दै छी आ सबेर सकाल हे सबेर सकाल हमरा विदागरी कऽ दे बुझलहुँ कोनो तरह के दिक्कत नहीं होत नीक जकाँ पहिले भोजन करू बुझलहुँ आ तकर बाद जे विदाई शुभ शुभ के भऽ जेतै हाँ हाँ हेतै किया नहि अरे भोजनो हेतै विदागरीयो सब किछु कर लेलहुँ लिए लिए जा एखन तक जी से पत्तो नहि धोलियै हन ससुर जी तऽ बैसा के बुझै छै अथी छै ना मान अहाँ टेंशन नहीं लिया टेंशन नहीं बसाउ नहीं ई कतऽ रखियो के हाथ में रखने रहने कहावत में है कि चिंता से चतुराई घटे शोक से घटे शरीर आ पाप से लक्ष्मी घटे कह गए दास कवि बोलो सतनाम से आबो सतनाम से आबो आई। अब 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 आ सतनाम से ओह। मुखिया कहल जी पूरा दियो पुरकस कऽ कऽ बस बस भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै खाय में नहीं शर्माओ खाय में नहीं शर्माओ हाँ आ खाय में नहीं शर्मावे के अरे शर्माई के कोनो आन के घर है अपन घर भेलै ये मौगी अब घर अपना पानि दीही बेटा ना, के घर इधर पानि दीही ना। ये तऽ ई अपने घर भेलै हाँ हाँ भिजाइयो भिजाइयो दियौ की सब है दियौ की सब छै कहलियन कि दही चूड़ा मिठाई और एखन कर लेथिन नाश्ता आ तकर बाद दालि भात तरुआ तरकारी सबटा बनै छै अरे थम्मा वाला दैयो एकदम चखाना जैसे पूरा दियौ, उठा पूरा के दियौ। मार दे दवाल पर खाथिन ओए ई की बहै है समझियौ हाँ ई की बह गेलै बुझल तऽ समझी एना ई कोन दही देलहुँ अहाँ? दही जानलखिन ने से मोटरसाइकिल खाय के करिया में ई नहीं देखियौ अहाँ बुझलियै कि नहीं भोजन से जे कखनो अथी नहीं करे के चाही बुझल तऽ झूठ दियौ चिन्नी दियौ हुनका ई नमहान में दीही ना यारो दियौ ने चिन्नी ओह नमहान में दीही ना यारो दही आइ दही समझिनी एक नंबर के अहाँ खलाइ छी बस एक बस नंबर बस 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 के। बुझल तऽ पूरा नाक चल मुँह उठा। में चिन्नी की हमरा उठा? घुसा देलक। बजे हमर मियाँ के ओ दाइ छथिन हम गए। खाना नहीं खाए ये नेट सुर की तरकारी लाही ना उठा कर की ससुर जी हैं? खाना हम नहीं खाए खा नहीं खा ना जा ने ई कोन बात अहाँ करै छी का आँय? कोन बात नहीं कहै छी की बे जा की भेलै हमरा मांगे टाइटन घड़ी जा रे की भेलै रे तू हमरा खोल के कह ना टाइटन घड़ी लेबै तब हम खेबै नहीं तऽ खाना हम नहीं खेबै अच्छा हम दै छै नहि नहि यौ अखनी खाइत करिया कोन हुज्जत कऽ रहल छी अहाँ नमहान अखनी कोन हुज्जत कऽ रहल छी अखन के टाइम छै जे लैके रहतै से अभिये ने मानि लेबै सबटा हिनका मिलते सुनथिन जे एकोटा चीज किछु बाकी छै आँय? हाँ, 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 सबटा बाकी चीज छै हम यौ। दऽ केहन देबै। बात करै छी अहाँके दमाद दिया अब नहीं खेता अब अहाँ के ऊपर जाए अब जस्ता लगबे करत अहाँ के भाई ओकर जे मांग है तब से ओकर पूरा क दियो साइकिल घर देबी हां बुझी यौ सरकार सब किछु चाहै छियै यहाँ जे कहबै सएह होतै आ कहियो ने भोजन करता बाबूजी हमर किया जी हैया रसगुल्ला खाओ यौ समधी खूब मटाओ यौ समधी रसगुल्ला खाओ यौ समधी खूब मटाओ यौ समधी आपन चटकल चटकल गाल के फुलाओ यौ समधी आपन चटकल चटकल गाल के फुलाओ यौ समधी। अरे समधी ने पूछा ते दुल्हा दुबर छिकिया समधी ने पूछा ते दुल्हा दुबर छिकिया समधी के नाम नहीं हंसे नहीं नहीं हमरा चाही पहिले तब समधी खाथी ने रसगुल्ला ओ अरे यहाँ दमाद जे रुसल है ओकरा मना तू किया खियाबै छी ओकरा पता बदही ना पाहुन आइ तक हमरा शौक लगले रह गेल जे मुंह के खुआइता आइ देखियो आइ दुआरे समधी के जे गार्जियन छथिन एने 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 बौआ हां बाबू छी तोरा जे मांगो से पूरा कइए लिया बौआ अहाँ ने बजबै किछो हम रसगुल्ला खिया रहल छी जे टाइटन घड़ी जे मांगलखिन हन ओइ से छुटकारा भ जाय हम अपन बुद्धि से दिमाग से काम लै छी अहाँ किया ना करै छी समझी के पोल्हा रहल छी हां जब गार्जियन मान जेतै त की करतै खा लिया ना नहीं नहीं टाइटन घड़ी लेबै टाइटन घड़ी हां बौआ कहे ना है कहावत में भेल बिया मोर करबा की या धिया छोड़ के लेबा हमरा बिसरै तबे ने करते बात जब ये त से तू चल जेबे त दोबारा नहीं मिलतो चलिए ने कहै छी बाबू जे लइके हो से जो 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 अचार ला निमक ला मिरचाई ला जल्दी जो सबटा ला के मिरचाई आर सब तकै छा का समधी कहलो कि जेहने जे छै से बियाह में घर वाला एबे ने केलो देखियो तेहने स्पम जगती जे छै से कतेक लगै छै आ ततेक नीक अहाँ के गाल यो पत्ता पर हैंडसम समधी अरे पत्ता पर राख दियो हम खा लेबै पत्ता पर त राख दिया करे छै समधी देखियो लरम यो समझियो ये मान खा लियो यो समधी जी लरम लरम नहीं यो हमरा के नहीं खा आ उठाओ ना उठाओ ना हटाओ नहीं नहीं उठा खाओ ने समधी कहलो कि दमाद के ओने ते छोड़ देबै समधी समधी जे कहने छी जम्या नहीं खा रहले तकरा एको बेर पुछलकै समधी समधी या गया पहिले जे छै से जड़ि में जखन जल पड़ै छै देखै छियै जब आम के पेड़ में जल पड़ै छै त फल मीठा देबे करै छै त अहाँ जड़ि भेलियै ने जड़ि जब मीठा भ जेतै त ओहिमे फल अरे जब आम के गाछ में मजर धल है त मजर के लोग पटबै नहीं ना उ जड़ि के नहीं जल्दी गेल लोग देखै ले जब तक जे है चूड़ा दही पर चीनी अचार एक बार कच्चा मिरचाई नहीं पड़ै है तब तक दमाद के देखियो यौ समधी जी केहन लगैया नीक आ लिया समधी जी कहलो कि कते टाइम लगबै छी यौ जल्दी आनू ने कि नहीं देब से को हम हम पर से जे छै से मिरचाई खाइयो यौ समधी राखू ना समधी की कहै छी बेटा यहाँ के जिद केने है आजा बाबू की है केने है त ओकर पूरा करबै ना मांगियो सरकार सुनो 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 दमाद बाबू अहाँ तऽ जे छै से एकेटा जे छै से हमर मांगल चांगल दमाद बाबू छियै अहाँ जे छै से एखन भोजन कऽ लिअ टाइटन घड़ी के के पूछै छै एगो अहाँ लेबै जेगो अहाँ लेबै तेगो जे छै से देबला छै। अखन आनि के दियौ ने तब ने बुझब नहीं, नहीं, हम पैसे ने चौरासी करै छी एखन जे छै से देखे हे, झूठा हाथी हम कोना हम के जे छै अपना बहू के माथा पर हाथ दऽ के जे शपथ खा हाँ, रहलियै तुरते जे छै से- खाना खाए के बाद नहीं, अहाँ के नहीं, घर अरे बौआ नहीं नहीं लइए के चोरिया हम कलिया शपथ सब नहीं बुझै छियै यौ बहू के माथा पर हाथ शपथ तैयो ना अहाँ के अखिन धर जाओ। अच्छा बेटिए के माथा पर अपना बेटी के माथा पर हाथ दऽ कसम खाइ छी हाँ। कि अहाँ के घर हम दऽ देब हाँ, नहीं तऽ। खाना पहिले खुआ दियौ बेटा आब खाओ खाना ने खुआ यौ। अहाँ के दै के इच्छा नहीं है नहीं, नहीं, झूठे के हमरा बहाना करै अरे 51,000 रुपया तिलक मामी तै में तऽ ये मौका 31,000 मामा नहीं है गे कहलहुँ कि एतेक तऽ जे समधियोके पटेलियै दमाद बाबूके पटेलियै आब नहि मानि रहल छै एक काम करू के दाइ लए जे घड़ी कनी सा खा लिअ अहाँके मिल जायत टाइटल नहीं नहीं ई सब ला नहीं कऽ दऽ दियै। छै गाय के देबै तैयो हुनके घर जेतै फेर आ हमरा पाहुनके नहि देबै देबै, तैयो ओकरे मौका घर जेतै लाना अखनी केना तो काम करना हैं ठीक छै ठीक छै तऽ हम आबै छी 1 मिनटमे ठीक छै दाइए वाला लग जा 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 ठीक छै समधी जी, अबैया, आबै छी, अबैया, आबै छी सामान लऽ कऽ ठीक ठीक खाओ खाओ पाहुन अबै छी। आबऽ दियौ ने तब खेबे करबै ने, ताबे राखल छै ने। यौ सासू जी गेलखुन हन लबे ला, खाउ ने यहाँ। बुझियौ लइए के छोड़तो। बाबू केहन जाय के न रूसा फूली करे ससुर वाला। केहन बुझै नहि छलु यौ। हमर बेटा तऽ ओहन है कहान बुझियौ एक नंबर के जै पर जिद धऽ लै कन उ चीज लइए के छोड़े। तऽ हम तऽ कहलियै कि पूरा कऽ रहल छी, गेलै ने हमर अहाँके घरवाली पता लबे। ये एक बार ई बच्चा छलै हाँ। तो उ जेसीबी वाला खेलौना नहीं आबैया ये मटखुन्ना हाँ खेलौना। माटी कोरे वाला। हाँ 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 ओहि ला उ मेला में घिनबै लगलै। अब जब तक खरीदलकै नहीं तब तक ई मानलै नहीं, कानैत कानैत ई हको परास भऽ गेल। बुझियौ तब एकरा खरीद देलहुँ तब ई आ से तऽ बच्चा में जिदा होबे करे, लेकिन आब तऽ जुआन भऽ गेल खून। ए, जिद्दा जिद वाला अखन बात तक इएह ओकर धर्रा छै। अखन तक हेतै। छिया भेलै ने यौ। बुझियौ बुझियौ खाउ खाउ ने। बनाउ ने यौ, देबै तऽ से कहू, नहि तऽ हम चललहुँ आब उठि के। हम जाइ छी बाबूजी, अहाँ खाइत रहू। हाँ। बैठू ना, लेमहर अबै है। क्या? के यही ने के? ई मौगिया गेल तऽ घुसि गेल, घुसि गेल घर में। एक बाबूजी लेट होइया गाड़ी के, गाड़ियो वाला के भागि जाय। नहि बुझै छै यहाँ के विदागरी लऽ कऽ अभी तऽ हम बौआ सुनै को विदागरी निकला ले कऽ देबै, तकर बाद कर कुटुम है, तकर बाद फेर साँठ पाँठ सब देबै, ओकरो विदा करे के है। आइ जल्दी कर। चल तू ढाबा पर खा लिया, होटले में हाईवे गया लगे। जल्दी जल्दी छोड़ दिया गाछ के दमाद के खिबै के औकात नहीं। आइलो आइलो। नहीं है खिबै नहीं के छै। हाँ समझी जी ठीक छै, अहूँ आँखि बंद करू। दामाद बाबू एना के हाथ आगे बढ़ाओ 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 बढ़ाओ। बढ़ाइए। दऽ रहल हन। देखियौ अपना दामाद बाबू के दऽ रहल छियनि घड़ी। आब आब कथी लेबै दामाद बाबू? बाबू हाँ। देखो छोटकी रे घड़ी दे रेखा। ने नाम लिखल छै ने किछु, हम नहि लेबै घड़ी। रे बता ई तोरा ठकि रहल हौ कर। हाय, हम ठकि रहल हौ। यौ कोनो गोल्डन घड़िए नहि कलर भेलै। के सोना के पानि चढ़ायल रहै कर, से घड़ी कैना आनि के देलकै? बिया घड़ी कोने छै टाइटन के। हाँ तऽ कैना लिअ ससुर जी, लिअ अपन राखू। यौ यौ कोनो घड़िए नहि भेलै यौ, यहाँ टाइमे देखै से ने मतलब हाँ है। यौ अहाँ जादे बुझै छी, हम बुढ़बा छी यौ। टाइटन घड़ी मुझे कुटुम्ब तऽ घिना रहल है यहाँ। आँय? है सही तऽ कहै। कहलहुँ कि जे एते खर्चा केलिए तैं जे छै से कुछ और बात मानू, नहीं तऽ चलि जाउ फूलचंदमा दोकान, आ ओकरा कहबै उधार में पधार जे छै से जाउ, जे घड़ी मांगै छै इनका दऽ दियौ। जे मौगी तू तऽ हमरा बिकवा देबे, बिकवा देबे तू। आ ई दऽ देबै। बिकवा देबे। कहाँ जाइ छी यौ? आँय? कहाँ जाइ छी? यौ घड़ी लबै जाइ छियै, घड़ी लबै जेबै। हाँ जल्दी से ने आउ, जमे अहाँके भुखले बैसल यऽ। हिनका तऽ सोचबाक चाही जे एते खर्चा के एक तऽ बेटी के बियाह से ज्यादा विध भारी रहै छै, केतनो दै छनि तऽ हिनका सबके कहै छै जे सहिए बेटा वाला के मोन नहि भरै छै। है कथी दऽ देलू हमरा देलहुँ? आँय से अपन बेटी दामाद के देलहुँ। गे मैं इन्हर तऽ एने जेना लागै तहन हमरे दऽ देलकै, तने जा बुझाइ। समझी से तऽ बुझलियनि, लेकिन एक बात सोचबाक चाही जे बेटी वाली के एतेक नहि तंग रहैके चाही। धऽ दू। नहीं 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 किया ले के आब। ले लिए ना। लऽ रेखा र बौआ राख ने, राख लिअ ने अपने। बौआ। राख लिअ ने तऽ हमरा मिठाई देखबै छी की? सुन ना। नहीं खाइ छी एगो तऽ पानि चलू ने हमरा साथे, कते अहाँ खायब मिठाई? हाँ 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 मुँह नहि लगा। ओ सास लागत ना, एहन बात किया बजै छियै? अखन बाजै के मुँह छै तऽ नहि बाजियै। सास के लोग ऐसे यौ। बात बजै है। तब हो ना कखन घर एतै से जाने दा। जानी कते काल लगा तब देबै। खो आबऽ दियौ ने बाबूजी, तब खेबै, कोनो ठीक नहि छै। समझे नहि आबै। ओ खाइते अपन आबि गेलहुँ। लागल। आबि गेलहुँ हम। कहलहुँ कि हट ना तोरा बिल्ली जाय रास्ता घड़ी काटने एबे करतै। जरूरी रहै। अच्छा खेबे करबै। कोनो नहि समझ तोरा से कान। ले भान या देखियौ आब अहाँके जे कंपनी के खोजै सएह कंपनी के घड़ी देलहुँ हेँ। या देखियौ लथिन ई भेलै ससुर जी नाम नाम घड़ी तऽ लेले सोना चढ़ायल करै छै। देलकौ रौ नीक। हाँ हाँ बाबूजी पूरा चमचम कऽ रहलै हन, न्यू मॉडल है पूरा। हाँ ई भेलौ टाइटन के घर, देखै छी नामो लिखा। चल। एहिमे सोना जेहने बाप तेहने जे छै से बेटा। हाँ जा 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 भेल आब सबूर। हाँ। अमन पूरा भेल। हाँ ससुर जी आब चलू जमे के खा खुश कऽ लिअ। देलियै, हमहूँ खुशे छी। बुझलियै तखन तऽ बहुत नाटक केलियै अहाँ। अच्छा बाद में डिब्बा पेन दे देबै दे। हम ओकरा। डिब्बा में रख लिअ घड़ी। अरे बाद में रख ले तू। पैक कऽ दी, पैक कऽ दी, पैक कऽ दी, पैक कऽ दी। हाँ, खाओ, हाँ। भोजन करू, भोजन करू। बाप रे बाप। तोरा चलते हमहूँ बैसले नहीं रही। नहीं यार। देखलियै सब्सक्राइबर ओ अपने सब देखलियै। आँय कते घड़ी ला हमर लम्हान घिनेलकै से, कते घिनेलकै यौ। अखनो अपना समाज में तेहन तेहन लोक सब है कि बुझियौ कि दोसरा के संपत्ति लिए ला जे है बुझियौ धरनिया खसा दै है हट्ठी रोपि दै है आइयो शौखो करब तऽ अपना बलबूते न करबै कि ससुरारिके सम्पत्ति लऽ कऽ जे कहबै अपन सम्पत्तिवला बनि जाय आँय एना बात होइ है कतनो बेटीवला दऽ दै है बेटावलाके तऽ बेटावलाके सबूर नहि होइ लेकिन एहन नहि करबाक चाही गरीबो आदमीके देखैके चाही जे कोन स्थिति से कोन परिस्थिति से लोक अपना बेटीके शादी बियाह केलकै कनि हुनको पर अथी खायके चाही आ से देखियौ जा केलकै ता बुझियौ टाइट नहि घड़ी लेबे केलकै आँय की करबै की करबै आ बेटीवला मजबूर रहैए तेँ दुआरे देलकै बुझली ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती ई केलखुन हँ से गलती अपने सब नहि करब जे ससुरामे जाकऽ हट्ठी रोपि देबै कि हमरा ई चाही ई चाही दोसरके सम्पत्ति लऽ कऽ सम्पत्तिवला नहि कहाके चाही अपने बलबूते पर जे है कुछ करू तब भेलै।